नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। सब जल्दी वाली हाँ। यन बैठ। एना होइत रहतै घरमे। आब कथी हेतै? आब तऽ माछ लोया उठा के लाइए गेल, गोहाली में खेलक दुनू प्राणी, तऽ आब कथी हेतै से कहू। नहि तऽ एना करैत रहबै। बाबू हमर खेलकै, ओहो खेलकै, तऽ बात बराबरे भए गेल, कथी हेतै? हँसनहार हँसै छै, देखनहार देखै छै। यहाँ ओहि बातके नहि लेबै स्टेप, हम नहि लेबै तऽ बुढ़बा बुढ़िया छै, बूढ़ छै, भासि जाइ छै, तऽ हमहूँ यहाँ भासि जेबै तब नहि ने भेलै। खाय लए भासै छै? खाय लए तऽ नहि भासै छै, आ बजै लए भासै छै। यहाँके बाप रुसि रहलै ने। हाँ। तऽ हमर बाप जे गेलै ओकरा ये यहाँ कढ़ि कऽ देतियै आगूमे खाय लए, जे बनल रहै भात माछ जे कुछ रहै अगाड़ीमे देतियै खाय लए, तऽ एते विवाद नहि ने हेतियै। यहाँ बापके हम गेलियै ने मनाबै लए, लाबलियै ने उठा कऽ, एको तऽ यहाँ हमर जज्बातके बुझै छियै। हर समय तऽ ओकर बाप बाप बापे छै कि माइए छै, हमर बात तऽ कोइ नहि बुझै छै। बापके जे एहन एहन बात कहै छै तब ओकरा खाय लए नहि देलियै कि नहि बचतै तऽ देतियै ने खाय लए। दुनियामे ओते कहबी दिना नहि नीक से रहैत रहियै, जहिया से बुढ़िया ओकरा की अथी पीठी की हौंसते छै, कपार पर चढ़ल जाइ छै बुढ़बो। दुनियामे बुढ़बो हेपऽ लगलै आब हमरा। बहुत बुजुर्ग आदमी कहि कऽ चलि गेल छै ऊपर, घरनिये घर हरबाहे हर, मरद के शान के राखै छै से बात कहू तऽ? जन जाइत ने राखै छै ओकर, ओकर घर वाली ने अपन घर वाला के शान राखता। तऽ राखैत राखैत हम परेशान हर भए वक्त जायब। घर में बैठल रहबै, हम हर बार कमबै वाला नहि छियै। आइ छियै हमरा सब चीज छै, लेकिन काल्हि तऽ जेबै, परसू तऽ जेबै। उ बात छोड़ू, बात आब आब की बजै छै अहाँ से कहू। हम नहि हमर ओते घुरा कहै के जिलेबी मतलब जकाँ ई- घुरा फुरा के बात नहि बुझै छियै। हमर कहै के मतलब इएह छै जे जे भेलै से भए गेल, बुझलियै? जे भेलै से केना के भए गेलै से कहू तऽ, ई कोन बात अहाँ बजै छी? तऽ की करबै, की करबै से कहू तऽ, केना के यहाँ एको बेर अहाँ अपन बाप के समझेलियै? हमरा आबै छै समझाबै लए घुरि फिर कऽ कि अपन बाप माय के समझेबै? अरे बाप छियै उ, बाप से बात बुझै छियै? बाप छै तब हम छी। हम कथी छियै? माय छै तब हम छी। तऽ हमरो बाप छै तब बाप हम के छियै। समझेबै, बाप ने बेटा के समझेतै कि बेटे समझेतै बाप के? हमर बाप समझाबै छै ने हमरा, तेना अहाँ समझाबू बाप के। यहाँ ई तऽ ससुरा जरूरी नहि बसै छै जे छी। बापे समझाते बेटा के। तेरी भला में एते बजबै, यहाँ ससुरा में ने छियै, यहाँ के बाप चित भरि सकै छै, समझा सकै छै। तऽ ससुराल से जे खाली हपै छै अहाँ से। लेकिन हम ये गलत करबै, हमर बाप गलत करतै तब ने बाप हम कहबै। राम खलन छै रे। हाँ, जे भेलै देखिए बुढ़वा हालात छै, जे भेलै ओकरा भूलि के हमर बाप माय के बढ़िया ढंग से हम राखू, इएह वजह से बढ़िया से चलू, एहन के चलू जे देखनाहार देखते हंसनाहार हंसते। कथी छै रे, कथी के पंचायत है छै ना? नहि कथी के पंचायत? चलो तऽ चारि गोटा बैठल छै मंदिर पर, चल। कथी छै मंदिर? छै कोनो गप सब छै तऽ हे ना कहि देबऽ। तऽ नहि छौ हमरा कहे वाला। जा ना चल घर ना घर कहबै। बाहर में छिटब, खाद जगह छिटब, जा ना। है तेरी में कोनो निकेत बात नहीं। है तऽ यहाँ के तऽ वएह शंखा बेमारी छै ने, कहै छै जनजाति के नाक नहि रहै छै, गुँ खेतियै एहने एहने जनजाति खाइ छै गुँ। बकरी करै छै पजबै तऽ महात्मा कहै छै ई बकरी हमरे घर पड़ै छै, इएह इएह बोली पर भाषा पर। अखनी झगड़ा भेलै अंगना में अखनी, आ चारि करोड़ तक कथी लए बैठलै? कोनो बात ने करऽ कोनो चारि निर्णय भए जेतै से बात बुझली। दोसरो कोनो काम भए सकै छै ने, कथी के बात छै बाबू? छै ने, चल ने चारि गोला छै ने। बेसगुप्ती बात हेतै, बेसगुप्ती, जा ने बाबा बात बेसगुप्ती करऽ। गप चारि गोला मे होइ छै। असगरे असगरे होइ होइ छै छै। की? ए मुँह कान बंद केने या आबऽ तऽ तुरंत। कहियो रुसि के चलि चारि गेल गोला जाउ ओकरा। उठल छै। जा ने बाप, एकटा बेसी बात चढ़ा के कहि देत, वएह फूल के महंत भए जा, जाउ। चार करम रहे हमर फुटल एहन जन सब पाला पड़लै। पुरना आदमी सब ये कहै छै जे भैंस के आगू में बीन बजेला से कोनो फायदा नहि छै, हमर कपार रहे जरल तब कहै छलै करम जरुआ करम फुटुआ, यही एहि बात पर कहै छै। एहन जन जाय तऽ हमरा नसीब में आबि कऽ सटि गेलै। सब ढारल के तुलसी में जल, हमे जाके दुल्फी में ढारि देलियै। की देख के एकरा पाछू भूललियै? हे भगवान, एकरा समझेलैयो हमरा। हाँ, आबै छियै। भैंस के सामने में बीन बजाना, बाप के ने बजै छै? बाप छै पारा आ माय छै अथी बाँसुरी, तऽ बीन नहि बजेता? मुँह में तऽ कैंसर फूटल छै, तऽ मुँह चारि दूर टेढ़ नहि हेतै? 4 बीघा में और पसरि जाओ, भगवान करू। छटकी बुढ़िया। ए फूल छबे देखे, तोर मुंह किया एना भए जो के चंडाल देखा। सारा तऽ दिमाग पर प्रेशर देला छै। सोना परेशर काम नहि करते जाबे दस ना रहते तारे। तो स्थिर से खो या पी या गो बाबू सुन एकटा बात कहै छियौ। हाँ। ओ अखनी गेलै मेजबान, बुझली? मेजबान के बोलबै लेल रहू। के एलै? बुढ़बा, बुझली? आ ओतऽ कहै छै गाछी तरमे से पंचायती बैठा छै कि की केना, चारि पाँच आदमी, बहुते आदमी से, मतलब भेला भेल छै। हाँ हाँ, कही दे तू। ओठा तू चाहे तऽ की बात हमरा सामने नहि कहलकै बुढ़बा। पंचायती ककरा पर बैठे ने? हमरे ने था छौ बात, लेकिन कहलकै रे चलू, तऽ आदमी से जमा भेल छै। आब कथी बात झगड़ा भेल तऽ अपने और से तऽ बात के कथी के आदमी जुटल छै, हम से जानै लए चाहै छी। तू जो ओकरा अरे पसंद दसना से कोनो चीज छूटल छै, पानि मे जब पड़तै ने से हम ओहि निकालि लेब। वेहे खातिर। तू स्थिर से आराम से कनिए खाना बना, चूड़ा भूज आ प्याज त्याज काटि के दही। से हम भुजि दै छी। हमरा भूख लागि गेल, हम चलि देलियौ ओतऽ। या अंडा तर देबै एकटा? हतरिया एकटा से हेतऽ दूटा। हाँ, से तर दै छी, तू जो। आइए पाछू गाना बान्हि देलियै तऽ बान्हि देलियै। जल्दी बुझि के आबू, कोन कथी बात छै हमरा कह, बुझली ना? हम एकटा बात कहबो गे? हाँ। हमरा कतौ नीक नहि लगै छै। कथी खातिर? खेनाइ नीक नीक पकड़ै छै ने, ताहि दुआरे हम जाइ लए नहि चाहै छी। नहि हाँ, तऽ बुझली ना, धन तोहर बेटी जेहन नीक नीक खाना पका के खा तू रह जा। बुढ़िया जे पका के देतौ ने दुइयो दिना तऽ उड़बी तू। बुढ़िया से तो दशा केने रहे, एक रति शरबत पिया के से याद छौ ना? 3 सेकंड में बाबू कहै छै छानी के घिया देने रहियै। जो मन ना आब। हगै तऽ हगै तऽ तबाह भए गेल रहियै। देखै छियै, बाबू तऽ गेबे कर जाइते छै कि की बजै छै, तब देखै छियै। एना ने हमर वाला बात जे हेतै ने तऽ तीनू टा के छोड़बै ने, एके सिरमा सार के राखि देबै। ओहिना घरेमे कहिती, दलान पर कथी कहै छी तऽ नहि भेल के। एह बाप रे बाप, ओकरा के छै एतना सुराकी गो? सुराकिए नहि कही, ओकरा जे छै ने। बैठबी कि खड़े गप करबी? बैठऽ पड़तै। बैठ। ने कते गोला छै ना गाँव समाज सब सब हंसै छै अपना आरके दुनू बाप बेटी। कह न तऽ कथी लए बोलेली से कहलियो, यही दुआरे एकांतमे लाबलियो जे घर परिवारमे जेना द्वंद्व होइ छै, कथी लए होइ छै? तोहर बहस आयल हाथ। हमर बहसेला केना के छी? हमर बहसेला केना? हमे बहसेने छियै? आबो तोहर घर वाली चोरू तऽ कमती मे तोरा समझाबऽ पड़तौ ने। कते चढ़ा बढ़ा दै छी ने बाबू, जे ओकरा सम्हारेबो मे समस्या भए जाइ छै। आदमीके कहै छै औकातसँ ऊपर नहि लए जाइ लए। तऽ ओकरा की केलियै? औकात से ऊपर लए गेलियै? ओकरा पूरा प्रशासन हाथमे के दए देलियै। केना के हाथमे दए देने रहियै? गिनबे नहि करै छलै हमरा ए बुढ़ियाके। तोरा आगूमे भने छौर बनि जाइ छलहुँ, हमरा लए शेर बनि जाइ छलै। लेकिन केहन के काम होइत रहलै, लेकिन वएह बात कहै छियौ, अखनी कतहु से एलियै तऽ ओकरा ठीक छै, ओकर बापो खेतियै, तरकारिए राखि लेतियै, लेकिन से बात तऽ नहि छै। हमरा के कते साहस पुरि गेलै ओकरा जे छुछे थारी दालि के। एगो पहिले कहाँ रहैया ना, पहिले कहाँ रहैया ना। जहिया से एगो धिया पुता भेलै, ई गुदानबे नहि करै छै निठाहे। की करबी? एकरा छोड़ि दे, छोड़ि दे एकरा। बाप रे, कते आसान लगै छौ अखनी के चीज छोड़ि दे। या ओही टाइममे कहै छलियै ने हम नहि करबै। तोरा कहने से सौंसे समाज जे बैठल रहै, तोरा कहने से छोड़ि देतियै? आब ककरा कहने से तू छोड़ै छी? कारण छै ने ओहिमे, केना कए कऽ छोड़बै से कारण छै ने। तोरा बड्ड कारण रहै छौ। सब राजनीति पॉलिटिक्स तोहर बाहर भए जेतौ। नहि बाहर हेतै। सुनै छी, कहै छै छोड़िए दे। कारण ने छै जे ओकरा केना कए कऽ छोड़बै से। छोड़िए दे। ओहि टाइममे ओकरा गर्भवती रहै, ओकरा पेटमे बच्चा रहै, ओकरा तू केना कऽ छोड़ि देती? सही बात। सौंसे गाममे लोकके पंचायती बैठा देने रहै, हमरे समाजके लोक हमरा बेइज्जत करे। सही बात बुझै छी तऽ अखनियो नहि हमरा मनमे छै। ओ राम खेलन उड़ता पंछी रहे अनेर चरे वाला, तकरा कैद कए कऽ बकरी जोका ठोकि कऽ बिचला परती पर राखि देने छी, परती पर नहि, बौल पर जाकऽ। कोनो से आबै छियै तऽ तू मानबही बात? मान लै छी हम तोरा से बाप माय से बाहर जेबै। कही ने गे, बाप माय से बाहर जेबै। हँ, छौ तोरा मनमे गे पुतहु गे, तोरा मनमे? तू यदि मानबही बात। लए कऽ बजै छौ, बाप के साइड कते लै छै, केना बनतौ अंगना घर? केना के छोड़बी? आब एकटा पता भए दै गेलै। दुइए गोड़ा पहिले जवाब कर, हमर दिसन से ओके छौ, तू जहिना कर। सब केना के सब छोड़तै? छै पोता के मोह में। केना के छोड़तै? पोता के राखि लिहा गे। जे भाषा छोड़ऽ पड़े ओकरा छोड़ि कऽ रहबै, देखबै ने कते ओकरा दसमा के पुलिस आ प्रशासन आ की छै। ओकरा गाँव तऽ समाज। कोइ नहि छै गो, ने आगू नाथ ने पाछू पगा, ओकरा छै के? ओ तऽ दुइये माँ बेटी छै। एकटा बिसना करतै की बिसना? आ न एकरा धिया पुता न ओकरा, ओहो एकटा पछलगवा ओ बिसना। पछलगवा बोनस में लाबना छै। हमर साउस यो छौ, हाँ। काकी जे होइ छै, हाँ हाँ उ वही घर में रहे पछलगवा बोनस वाला, ओनस से झोटकी वाला लेने। हाँ, हाँ। ललटा रहे पहिले, एना के बैठी एना। तकरे पोस पाल के राखल। से आब धीरे धीरे मुड़ी सोझ भेलै एना। बड़ बढ़िया लगै छौ बजैमे। दसना के खेल नहि बुझलिही है तू। बाप से भेंट भए जेतौ एबरी दै पहुलका देखने छी तू एबरी दै आब बर्दाश्त करे वाला छियै घर छोड़ा देबो तीनू प्राणी के। ओकरा खाना पीने सहित खा के ये कोढ़ी मोटा गेलैया। ओकरा खाना पीने तहाज हराम ओ अपना मजबूर भए जेतै जे कहतै ओ अपना से जे गो बाप आब हमरा छुट्टी दे। खाइत देखना छी तू ओकरा? हम केना खाइत देखबै? हम देखना छी। हम क्या बार ये एकटा एना के पटा लगबै छै एतने वदारे छै। हम तऽ की कहै छियौ बुझली, सबसँ पहिने तो अपना ससुरके एहिठिना से हटा। बिख पोटरी छै वएह। ओ जेतौ अंदाज करी तऽ नहि जेतै तऽ एहिना कोन धारा नहीं दए एलियै गाड़ी पर चढ़ा कऽ उतारलियै आ ओतऽ देखै छियै हमहूँ एलियै ओहो ओहिसँ पहिले जमा रहै। ई अपने दुआर में मरतो बौरे कतबो किछु करबै। हम जाबो ओकरा दुआर पर जाके हटि के लिए आ जाबो रोड पकड़ के हम घर आबै छी तऽ देखै छियै एकरा बैठल छै। तब ई गाड़ी जेतै से केना? एलै उ पैदले चलि एलै। जेतै केना? अपने में लड़ाइ उठा भनसे 2 दिन बंद भए जेतै आ एकांत में अपनो कए खा लेबै अपने भूखे चलि जेतै। पैसा के कमी छौ करि के कथी लए खेबै? सब गोटे होटले में खा लेबै। मने ठंडा भए जेतै। चौक पर नाश्ता बिकै छै ने नाश्ते खा के गुजर करि। से देखै छियै कए दिन भूखल रहै। कनिया से ने बात छै उ तऽ बाप के ओकरा तऽ अपना गौरीदास नहि नहि ओ एहिठिना से निकललै तऽ फेर कथी साउस तर बसला तऽ बसला पुतोह तर बसबी तब भेली महात्मा। ओहिना साधारण बात ए कोई कहे वाला जे छै से तोरा की बुझि पड़ै छौ? घचनारि छलै का? हम बैस गेलियै उ हमरे बसा लेलकै। आब तोरा गुदान तो कहियो का? हमरा गुदान छै कहियो। अते दिन पहिले एके एके ढोल देने रहन ओहि दिना हम नहि रहितियै तऽ एकरा ये वही बेथई चलि जेती। आब उ जमान आ तू एलही तऽ ओकरा लगलो सेवा करे ला। हम छै बूढ़ नुनू गो बाबा गो। एकर मतलब पहिने से राजनीति धोना रहे एकरा पहिने धोना तऽ एकरा मन में पहिने से कोनो बात छै। बहुत बात छै। जाहि टाइम हम छोड़ि देलियै ने शुरुआते के उ प्राइवेट बात छियै। एकरा बहिष्कारी कए देलियै ने जे भेलो भए गेलो तू अपन घर हम अपन घर। तोरा आर के हमरा एहिमे के बान्हि के राखि दे। करबै ओही दिन की ई बहसि समाज से गेलै, बाहर तहिये जेबै? तहिये। ओकर बाप एलै एही टोल के 4 हजार रातिमे आदमी के सुतै छै बैठा कह ने तऽ 2 फेस तरबे में अनका भिरा देबै करेंट। से तऽ नहि। की तऽ हिलते हेतै? मरि जेतै। नहि, नहि, एहन फँसि काम जेबही। नहि करियौ बौरो। मारे वाला भाज ने केहन भाज कर जे ओ अपने मने चुपे चाप एहिठिना से फाँसी चलि लटका देबै रातिमे। नहि हट। गेलै। एहनो काम करतै कोई? देखी की बजै छै। एहन काम नहि कर। ओकरा किछो करके जे तू टा ठीक कर देखी ओकरा हम केना ठीक करै छी। तू टा ठीक भए जेतौ? मुँह बंद तऽ केना हम बंद दे बुझी ने बाघ हरण छै मुँह बंद हमर। तू केना, हटा। हाँ। तू ठीक भए देख जाना ले तू चाही। केना तोहूँ बुढ़िया बेसी चर भर नहि बाज। हम तऽ साफे खटरि नहि गेलै। बजै छी। लोक सब आबै छै ओकर ग्रुप के आदमी सब छै नहि देखै छी तू? जए कोनो कहि दे गो कोई। कोई नहि कहतै एहिना छै के कोई नहि कहतै। दिन 2टा बुढ़बा जाइ छै। देखै छी ने, ठुमकि आ ठुमकि उने लड़ै। टुने माथा ताकै छै। है किछो नहि बजतै ओ। से तऽ ओते नहि बाते नहि बुझतै ओहिना तो छाहरि में बैठल छै। चल बाबू तऽ। चल न चल न तोरा चल बेराबेरी एके बेर नहि जो बेराबेरी। नहीं हम जाइ छियौ कनी काल ले में। आगू हम चलि जेबै सब कहानी जाइ छियै हम फुलचोभी के कहबै तब देखी तोहर खेनाइ या पीनाइ सब बापूत के बिसरै छी या नहि बिसरै छी। संसारमे दसना 1 नंबर स्थान लाभने छै। तू 8 दिन खाना बंद करबी हम 15 दिन होटलमे दुनू बाप आ बेटी खाइते रहबै। जे जे बजलही ने सब हम जाकऽ एखन ये फुलचोभी के कहै छी जे देखही तोरा आरके बैठैयो के जगह जे भेट जेतौ तऽ मसन एक तरफ के मोछ कटा लेतौ दसना तोरा आरके खेल। ए हमरा सिखबै लगली या तू ठहरा ठहरा चलबी तऽ हम पता पता चलै छियै। कमजोर नहि बुझी बुझि कऽ वही जमानामे LSC पास केने छियै हम। बुझै छी हम जाइ छियै पहिने जाकऽ कहि दै छियै छौड़ी। जो न जो न बेराबेरी जो न जो न बेराबेरी जो न। नहि ने कोई सुनलक है? नहि। जो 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 तू जो बेराबेरी जो न हम आबै छियौ न जो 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 एक रति टीड़ी फीसी करतो न झौरा उठा दिए छै। देखबै ओकर बापके कते पावर छै। फरिया लेबै आइए। बेटी घरमे रहि कऽ हमरे दालि चाउर खाइ छै हमरे धमकी दै छै। जते हाँस मुर्गा पेरबा पेरबी रहै सब खा गेलै। कहै छै ओकरा तऽ बीजी काटि देलकै ओकरा तऽ खिखीर काटि देलकै अपनेसँ चक्कू लए कऽ काटि दै छै। हम बुझै नहि छियै। आ तऽ बोकरो जे रहै एकटा तकरो खेना चल जाइ छलै। ओ तऽ धार धारसँ बचि गेलै कोइ देख गेलै तेँ ने बोकरो खा जैती ओ। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोभी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले, तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।